चुप हो जा, चुप हो जा, चुप। की भेल, की भेल बेटा, की भेल? देखो मम्मी हरदम मम्मी, हम तऽ मम्मीए छियै ने। बाबू आबै छै, दादी माँ आबै छै, आबै छै बेटा के लऽ आबै गो बेटी, आबै दादी माँ, आइए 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 बौआ के दादी माँ आबै छै। बेटी चुप हो जा ना। की भेलै बुच्ची, कथी लए कने है दाय? दादी लए कहै छै। की भेलै, कथी लए कने छै? आब आब के जाने। तऽ मम्मी के पास तऽ छै, केकरा लए कने है? के जाने, आइ भिनसरे से छरपटाइ छै, हमरा छै मम्मी। चुपा चुपा, कोई मारलक या? नहि, हमरा बुझाइए कोनो हवा बिहार लागि गेलै कि की, की जाने गेलै। एखन देखा देती ओझो गोनी से, से नहि कहीं नजर गुजर लागि गेल हेतै। आँय? नहि तऽ निहुँच के धऽ दे ने चुल्ही में मिरचाई पाँच गो। तऽ साँझमे ने देबै। चुप। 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 चीजू खेबा, बिस्कुट खेबा? बिस्कुट, बिस्कुट। ना बेटी, ना बेटी। बिस्कुट लेने आबिते हेतै दादी, आबिते होतै। भिनसरे से मम्मी मम्मी करै छै, हमरा कानै छै। अच्छा छोड़ू, खाना पीना भऽ गेलै? हँ, बनै छै। सुनू ने। की? मैं आर कतऽ सुतली? बाड़ी में। हाक दितियै रे हन जे एकर रखबो करते रहे, देखबो करते रहे। मम्मी कह। ला चल, हमरा पास तऽ आओर एबे नहि करे, की करबै? जहिया से माय मरले हन तहिया से बुझियौ एकदम। सुनू ने, अहाँ से किछु बतियाए के छै। रुकू, एकरा हम भगा दै छी। धेने आउ। समझ में नहि आबे की भऽ गेलै छोड़ा के, नहि भऽ गेलै से नहि जानि। कखनो रहबे नहि करे है, बुझा एकर माय सपना में आके डराबै है कि की करे है नहि करे है से नहि जानि। की भेल? अरे छौरी नहि देखै छ दाइ, खूबे कनिते रहै है हो। जहिया से माय मरलै तहिया से रहै है कहाँ। कहलियै दोसर माय कऽ के लेबै तऽ लोक दोसर मायके कहतै माय माय, तऽ एकरा चिन्हबे नहि करै है, खाली कोइ मम्मी के पास, मम्मी के पास। आब के ओकरा बच्चाके बुझेतै जे ओकर मम्मी आब एहि दुनियामे नहि आइ है? हरदम कहाँ ओना करैत रहै छै? अहाँ तऽ रहै छियै काम करे पर, तऽ अहाँ की जाने गेलियै धिया पुताके बारेमे? आइ 2 सालसँ जे हम पोसि कऽ ओकरा रखने छियै, कखनो कखनो हमरा बुझाइए कि जे एकरा मायवला जेना अझट चलि आबै छै कि की, किएकि माइए माइए करैत रहै छै हरदम। रे, तोहर कहब कथी छ, आँय? हमर कहब कि एना घुमा फिरा के जिलेबी जकाँ नहि कहक, जे कहऽ के छ एकदम सीधा बात कहक। हम देख रहल छियै किछु दिनसँ। हम कथी आँय? देखै छी? नहि नहि, हम एते दिन छोड़ि लऽ कऽ देलियै बच्चा रहै बच्चाके। छलै, आब नहि रहै छै। ओहि बच्चाके हम छोड़ि देलियै हन कि हम करिते छी अपन कर। ई उम्हर के राख देने छलैया? छोड़ि नहि देलहक आ ने कहियो छोड़ऽ पड़तऽ। ठीक, हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल है। सुनू ने। की? कहली एगो बेटी यऽ, ओहि बेटीके कोन आशा? कते दिन हम ओहिना रहबै बिना बच्चाके? हमरो तऽ लोक रङ्ग रङ्गके नाम धऽ दै छै। एगो बच्चा हमरो हुआ दितियै तऽ बढ़िआँ रहिते रहै। पता नहि की कहना। खबरदार, एक लफ्ज बदली बच्चा के बारे में तब। रे। आँय? की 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 भेलो रे? एगो बेटी जब हमर आइए तऽ बच्चा लग हम कथी करबियै? देखियौ, हम कहली सिन्दूर टिकुली लाबे ला, बुझाइ काना फूसी करै छै। की भेलौ? ओकरे पालबे पोसबे, उहे सबसे बड़का अथी है। हमरा बच्चा नहीं चाहिए। ओकरा अगर अपन नजर से देखबै तऽ ओ अपने बेटी भेलै। सौतेली है के मतलब की? तोरा अभी ते कहलियौ कि अलग बा, एकरा ऑपरेशन करा दही तो तऽ तोरा तऽ कान में तूर रखने घूमै छै। ऑपरेशन करा ने दही, धिया पुता लऽ के की ऑपरेशन करतै? के ने करा देतै? एगो बेटी लऽ कऽ दहो रानी रहतै अपने कोखिसँ। लोक एके गो बेटी लऽ कऽ रहि जाइ छै, दोसर बच्चा नहि पैदा करै छै। हम ओकरा सतमे छियै, यानी कि ओकरा हम सतमे जकाँ रखै छियै। आइ 2 सालसँ जे ओहि बच्चाके नान्हिटासँ जे हम पोसि कऽ ओतेक गो केलियै हन, से तखन हम नहि रहियै सतमे, आइ हम सतमे भऽ गेलियै ओकर। सतमे सुनियौ। नहि कहै तऽ छी फेर अपन अहाँके। बच्चा के बारे में किया सोचै छी? तऽ किया नहि सोचतै? अगर तू सतमे नहीं छी, अपन माय के दर्जा दै छी, तऽ फेर तू अपन बच्चा के बारे में एहि के तोरा मन में शंका हो अही जे अनकर नहि, बेटी अनकर जन्मल, हमर अरे कोई के बौआ, बेटी रहत तऽ हमर माय कहत, अखन हमर जे सब कुछ हो। कहलकै ई तही से ई होइ छै जे सतमे आ तू छै। जे धिया पुता जन्मेबी, हमरा ओते घर घरारी नहीं है जे बेच बेच के बेटी हेतौ तऽ बियाह करू आ बेटा होतौ चारि गो तऽ एहि जे एहि एहि घरारी पर राज कर। अरे से बात नहीं, हम बियाह कथी लाल के लिए कि बच्चा के माय भेटे। देखियौ, अहाँ सब गलत हमरा आ समझै। जब ही एकरा धिया पुता होतै तो अपन बाल बच्चा के मानते आ फेर वो हमर बेटी के छोड़ एहन दे। कोनो बात सुन ना। नहि छै, देखियौ। एहि बेर ठंडी में, 2 महीना बाद ठंडी पड़तै, एकरा ऑपरेशन करा दे। उहे करबै, सटे हटा देबै। नहि तऽ धिया पुता धऽ लेतौ तऽ बुझिया ई छौरी के तऽ दशा होबे करतै। देखियौ माय, अहाँ तऽ औरत छियै, अहाँ तऽ कमसँ कम समझियौ। आँय, अपनो कोखि से लोक बेटी पैदा करै छै तऽ एगो आओर बेटिए भऽ जेतै चाहे बेटे भऽ जेतै, हम दुनूके बराबर मानब। अपने कोख से एकटा बेटी छै, तकरा बाद धिया पुता नहि होइ छै तऽ लोक करेजामे मुक्का मार के नहि रहै छै। तऽ बुझिए कि इएह तोर बाल बच्चा छै, कोइ जरूरी नहि छै। स्वार्थ के लेल नहि ना कर, बुझली ना? आ स्वार्थी बन, स्वार्थी नहि बन। मन में जे चलि रहल सब बात हम बुझि रहल छियौ। ई बुझै छै हम अपना कोख से जन्मा लिया का जहर माहुर दऽ दी ताकि हम ए, बिहोरा नहि दोबारा ई बनल सब बारे रही। में कभी सोचबो नहि एकरा करियै कि हमरा बाप कोई के से हम बच्चा पैदा स्पष्ट करू। खोलि कऽ कहने छलियै। कहने छलै ने शादी घड़ी में? हँ, एकदम खोलि कऽ सबटा कि हमर एक एकटा एकटा बात। पोती है, पोती के लेल हम शादी करै छी, हमरा बाल बच्चा नहि चाही। एहि सब घरमे चीज कहने तऽ केतनो छलियै। हम करबै ने ओहि बच्चाके तऽ सब तऽ माइए हम रहबै, कियाकि एक रति कानै छै तैयो जरूर मौगी किछु तऽ करि, एकटा एक रति ओकरा माथा पिराइ छै तऽ जरूर मौगी किछु तऽ करि। एकटा त्याग कर न, अपना कोख से धिया पुता किया जन्मेबही? ओकरे अपना मान के रखी। किया बस नहि भऽ गेलै। जन्मेबै? किया नहि जन्मेबै? आइ 2 सालसँ ओहि बच्चाके हम माय जकाँ पोसि पालि कऽ नमहर केलियै हन, लेकिन तैयो हमरा साथ माइएके दर्जा न मिलै। तब किया ओकरा दुश्मन अर्जा पर लागल छै जे ओकरा बच्चा चाही किया? हम नहि लागल छी, ठीक छै? अहाँ सबके जे मर्जी हैत से करू। हमही खराब छियै, अहाँ सब नीक छियै। ना। देखियौ। नीके छै। देखियौ, देखियौ। नीके छै तो, लेकिन छोड़ा, एहि बेर तू ऑपरेशन करा दिए। ई सबटा चालि एकर बुझै छै गै। मतारी बहिन बुझाइ कान फूकै छै दोचिया के धिया सबटा पुता जे चालि हम लगे बुझै छियै। बौआ। एकर गिरगिट के रंग बदल हम सबटा बुझै छियै। के ई किने- बुझै है कि हमर कोई से बच्चा होत ओकरा हम नहि देखब, अपन बच्चा होत, अपन संपत्ति होत, अपन एतबा सब कुछ होत आ दोसर के बच्चा के केतबो करत अपन होत। आ से ई नहि सोचै। बुझै छै जे अखन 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 ओहि बच्चा संगे नीक व्यवहार करबही तेनाहिते तऽ लोक ने कहतौ बुझतै। कि जे एते बड़का त्याग केलकै, अपना कोख से धिया पुता नहि लेलकै, ओकरे पर समय काट लेलकै। आ जँ अपना कोख से भऽ जेतौ तऽ इएह दुनिया के लोग तोरा टिकुली जकाँ नचतौ धोछिया, जे देखी जन्मा लेलकै। अगर ओकरा पर रह के रहिती ई तऽ दोसर जरूर बच्चा कोनो जन्मैती मौगिया नहि। के कान फुकाई हो। इएह दे बात ध्यान हमहूँ देने कहै छलियै। इएह बात हमहूँ कहै ध्यान तू देने रहिया कि अगना घर में के उठे हो के बैठे हो। जहिया धरा गेलै कोनो धोछिया कान फूकै तहिया एतै पपीता के चैला जकाँ टांग धके उतारबै। ठीक, हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल। सवेरे सकाल चलैये, समय बेरा खराब छी। चलू। बच्चा ले। जखन आउ तखन घर में ओतबे घरमे के बात। बच्चा हिनका हैं? बहकै छै ने, आ ई कोख से आ बच्चा आ एकरा जन्मै। दिमाग ई कतऽ से एलै कि हमरो बच्चा कोइ से आइ चाही? नी छोरा के कहैत होतै चोरा नुका के। हैं? हमरा सब लग ना आई बुझाइला। घास बहुते बाड़ी मे भऽ गेलै हन। कनिया, कनिया। दीदी। हँ। अच्छा, बैठ। अहाँ तऽ बजितो नहि रहै छी, हल्ला करै छी। नहि, कनि पड़ल रहियै एक रत्ती, बैठू। ओ, पड़ल छलियै? हँ। ठीक छी ने? हँ, छियै ठीक रहू। की भेल? मुँह उदास भऽ गेल। की कहथिन, चाहे 2 सालसँ एहि बच्चाके माय मरि गेलै जहियासँ हम एलियै घर, कहियो को भेल ना हम अपना बेटीके कहिते हन। नहि, से तऽ नहि केलियै। आँय? नहि। अपना माय जकाँ तऽ सब दिन सेवा केलियै ओकरा। केना नहि करबै? बच्चा तऽ रहै बच्चा छै होइ। रहै छै ओ से बच्चा। कहू। हमरा होइए जे मायके जेना ओकरा पछोड़ लागि जाइ छै कि अगुआ पछुआ की चिल्लाइत रहै छै, मम्मी लग जेबो, मम्मी लग जेबो, हरदम करैत रहै छै। बुझलखिन? कहलियै कि जे अपना कोखिसँ केकरा नहि जन्माबैके एगो मोन होइ नहि, छै? सबके होइ छै एगो बच्चा आँय? पूरा, हँ। आ अखनी हमरे जे एगो बच्चा रहितै, बेटी रहितै, तऽ हम दोसर धियापुता नहि जन्मेबै? तऽ कैला ने जा, कैला ने होतै? आ से जे मनसाके कहलियै हन कि एके टांग पर तीनू माय बेटा नचऽ लगलै। की कहै? हमरा कहै छै एकरा लोक कान फूकै छौ, लोक एकरा सिखबै छौ, माय बहिन सिखबै छौ, तें ई कहै छौ। एकरा बच्चा हेतौ तऽ एकरा ओहि बेटीके नहि देखऽ चाहतौ, एकरा ऑपरेशन करा दे। ई हमर जीवन खराब नहि करै छै ई सब? जा तऽ अहाँके अपना कोखिसँ जे एगो बच्चा नहि होतै, ओहो बच्चा रहतै आ ओहो बच्चा होतै। उएह से हम पहिले कहू, कहलियै। दुनू रहतै। अहाँके अपन ईमान ने काम करत जे अनका बच्चाके तो लाड़ प्यार करै छै, ओहि बेचारीके माय नहि छै तऽ ओकर तऽ अहाँ करबे करबै। किया से नहि पहिले कहू। करबै? घरमे आँय? मायके बदला माय हम छियै तऽ हमही ने ओकरा देखरेख करबै, के करबै? वएह ने, बियाहो तऽ केलखिन एहि दुआरे कि ने जे हमरा बच्चाके देखत। एगो अपना कोखिसँ कमसँ कम एगो बेटा चाहे बेटी अपनो जन्मल रहतै तऽ लोक तऽ टोला पड़ोसमे नहि कहत बझनिया हमरा? हम ई सोचि कऽ कहलियै। आब हमरा एहि घरमे बुझियौ हेते हेते एगो आभार हमरा कपार पर करऽ पटकै छै सभी जे सतमे छौ तें एना करै छौ ई, आब घरमे एना करै छौ, घरमे एना करै छौ। कहथिन जे हमरा तऽ केलहो व्यर्थ जाइ छै, नहि जाइ छै? कतबो किछु करै छै लेकिन बच्चाके अहाँ अपमान नहि करबै, बुझलियै? जे करै छै से करऽ दियौ। बच्चाके माय नहि छै, बच्चाके मानबै, ओ बच्चा अहूँके मानबै। तऽ बुझलियै? एहि दुआरे बच्चाके मानदान करू। आ एगो सब चाहै छै जे हमरा बिहारके एगो निशाना हुए। वएह बात। बुझलियै? तऽ बच्चा केना नहि हुअ देतै? जबरदस्ती नहि हुअ देतै। हुनका मंगला बाबाके अहाँ बुझा समझा कऽ कहियौ जे किएक ने बच्चा ई होतै बात से नहि पहिले छै कहू। दीदी। आँय? सुनथिन, आइ अनकारा अपना बच्चा के लोक करै छै से तऽ अपन हेबे नहि करै। से तऽ नहिए होइ छै, ई बात तऽ ठीके कहै छी। छौड़ी के अखनी हँ। हम एते करै छी, केनिये नम्हर हेतै तऽ लोक सिखा देतै सतमे छियौ कठमे छियौ, छौड़िया हमरा गुदानतै? से तऽ नहिए गुदानतै, लेकिन की करबै, अहाँ अपन कर्तव्य करू से तऽ पहिले हम कहू। उएह अपन सब तऽ अपन नहिए घुमि होइ छै घुमि कऽ तऽ सब सोचलियै जे अपना कोखिसँ एगो पैदा भऽ जाइत तऽ नीक रहितै रहए। ई बात तऽ कोइ कहतै जे अहाँ ओकरो मानियौ आ कोइ खुश हेतै, लेकिन आब हुनका सबके मंजूर छनि नहि छनि तऽ हमरा की कहै छनि से कहब। तऽ जेहा दिमागमे सरिक ओहो अहाँके सास आयत तऽ एक अथी कऽ कऽ लड़त हमरासँ, बुझिते छियै अहाँसँ बैठ चोरा लेथिन कऽ ने केना केना बैसू से पहिले कहू ने। बैसब आ कतहुसँ बुढ़वा आयत बुढ़िया आयत तऽ हमरा केहन कपड़फोड़ी करै हइ से नहि देखै छियै किछु हमरा आयल सङ्गे से छलखिन? पहिले कहू। हँ कनिया, हँसुआ लए आयल छलियै, बुझलियै? हँसुआ दूरे पर छै। दूरे पर छै। हँ, तऽ तऽ ओतऽ छोड़ि बुढ़िया दियौ आयल ओहो। छै, हम केना हँ, उएह बुढ़ो मौगी देखै छियै केना केना करतै। ठीक बुझलियै छै दीदी, तऽ तऽ जाइ छी, दोसर दिन आयब कनिया, अङ्गनामे काज छै। हमरो जन बहुते आयल काज। छलै, बुझलियै? हँ, ठीक छै। बाड़ीमे बहुते घास भऽ गेल छै। बाप रे, जखन जाउ तखन घरमे जे कनिटा जे की भेल चचा? बड़बड़ाइत जाइ छी। नहि नहि, अरे ओहिना बड़बड़ाइ छी। घर दुआरमे जे झंझट रहै छै आ जे समस्या छै तऽ लोक एहिना कथी बड़बड़ाइ। ला समस्या कथी भेल? अरे भेल कथी, तोरा तऽ बुझल छह जे हमर बेटा मंगलाके कनिया मरि गेलै। हँ, आ मालूम हे छै। भगवान, ओ कनिया छल लक्ष्मी छल हमरा लए। जहियासँ घरमे पैर देलक कोनो चीजके कमी नहि, दिन दुगुना राति चौगुना बढ़ल जाइ छलहुँ। भगवान जाने ककर नजर लगलै, 1-1.5 साल भेलै एकटा छोट बच्चाके जन्म देलकै पोती, आ तकरा बाद ओ मरि गेलै। हँ, ओ सब तऽ आब ओहि छोट बच्चाके के पालतै के पोसतै? माय तऽ एकटा चाही ने। हँ तऽ तैं मंगलाके तऽ बियाह कऽ देलियै। हँ, ओ तऽ मालूम है हमरा। कहलियै जे बच्चा छै ओकरा माय मिल जेतै। सबटा बात फाइनल कऽ कऽ ओकरा बापसँ बियाह केने छलै। तऽ आब की भऽ गेल? आब मौगी के जाने के कान भरि देलकै, ओ कहै छै कि हम एकटा बच्चा पैदा करब। कान के भरतै चचा? ओकरो शौक है ने, औरत है ने ओहो, ओकरो बाल बच्चा होतै तऽ बढ़िआँ ने रहतै। आँय या या सबटा जनानी के जे छै ने, हमरा लगैया जे भेजे खराब भऽ गेल किया छै। भेजा खराब रहतै? दोसर बच्चा के कम मानै छै, ओ अपन चाहै छै बेसी मानतै इज्जत कखनो देतै। चाहतै तऽ अपनो बाल बच्चा दोसर अपने दोसर होतै। होता है। ये अपन हे अपन छाड़ा। शौक नहि है कि बाल बच्चा जन्मैती रहा। आँय, जहाँ बोले छी एहन बोली। हे, तऽ हमहूँ सब ने बच्चा के पोसि लेतियै ओकरा बापसँ जखन एग्रीमेंट हम करेने छलियै। हैं तऽ ओकर बाप से ने करैले छलै, लड़की के की फर्ज बने है? लड़की से के कहियौ की- ने। अच्छा। औरत ने बनतै की? दोसर बच्चा जन्मा लेतै अपन, हैं आ हमरा ओहि दोसर बच्चा के के तऽ अहाँके हैं? बेचे के ना होत। हे जे हमरा नहि चाही दोसर बच्चा। नहि। ओकरे ओकरे पढ़ेतै लिखेतै पोसतै पालतै, ओकरे शादी बियाह ओकरो करतै। पोसतै, ओकरो से ओ पोसि नहि लेतै। चाहै छै, ओ चाहै छै अपन हवा बुझि से अपन गेलियै? सबटा जनानी के जे छै ने, जखन तोरा कोख से पैदा भऽ जेता ना, हैं तऽ दोसर बच्चा के तू देखबहक दोसर के किया जानवर नहि के देखबै? हैं दुनू अपन के बेसी लोग देखै छै, अपन के हाँ, तऽ- अपन पेट के रहै छै से। अच्छा तऽ आब- दोसर वाला नहि देखै छै एते। किया नहि देखतै? माय माय होले ने, दुनू के तऽ माय लगतै। की से भऽ नहि गेलै? होइ छै, किछु ने किछु अंतर भऽ जाइ हे छै। कखनो चित होइ छै कखनो पट होइ छै। हैं कहाँ होइ छै चित्त पर? हम होइ छै चित पर। अहाँके जे हैं? कागज तागज के किछु मानता नहि रहै छै, किछु कागज बना दियौ किछु करियौ। नहि मानता रहै छै? नहि होइ छै। ये तऽ देखै औरत छियै है तऽ केना ओकरा शौक जन्मा नहि लै है। छै बच्चा। नहि हैं? हिनका कहले, हिनका कह के देखबै जेतै। जँ जन्मेतै ने बौआ हँ, ताहि दिन नून चटा कऽ मारि देबै ओकरा। हँ, अहाँके दिन है जे नून बुझलियै ने? चटा कऽ नून मारि चटा कऽ मारि देबै। चलू। कहलकै जे सामान के एने ओने एने ओने कऽ कऽ राखि दै छै, एक पोखर एक खले रहै छै। है बनलै खाना? हँ, बनि गेलै। ल। अहाँ एना किया मुँह लटकेने रहै छियै हरदम से कहू? हम की करी, तोहर प्रवचन हम सुनियौ? हम आँय? प्रवचन दैत रहै छियै? प्रवचन नहि दैत रहै छियै। आँय? जखनी आबै छै तखनी कहै छै कि हमरा बच्चा चाही, हमरा बच्चा चाही। हम अहाँके बेजा बात कहै छी? तऽ तोरा नीके बच्चा के बात चक्कर में कहै हमर बेटी के मारि दू? छी। आँय? पहिलुका बेटी के मारि दू? हम अहाँके कहलहुँ जे ओकरा मारि दिअ? तऽ फेर कहलहुँ हन मारि तू दिअ? एकर चर्चे नहि कयल कर हमरा सामने में। अगर तू हमर असली पत्नी छै, अगर असली माय छी, बच्चा के सोहद्दर माय छी, तऽ तू अपना मन से दिमाग से बात हटा ले। अपन जे माइयो रहै छै ने सोहदरी, ओहो अगर बेटी होइ छै तऽ ओकर से चाहै छै जे हमरा बेटा एगो भऽ जाय ताकि हमर वंश बढ़े। हमरा नहीं चाहिए बेटा, उहे हमर बेटी है, उहे हमर बेटा है। अहाँ ले ये, हमरा ले नहीं ये, समझ गेलियै? हम अपना कोख से पैदा करबै तऽ करबै बच्चा। हाँ, तो कह ले ना। हाँ, करबै। कह ले, हमरा बुते तऽ कहि रहू तऽ दोसर मर्दबा छह तऽ चलि जइहे। हाँ, जेबै तऽ ने। भऽ जेतौ। जेबै ने। दोसर छह मर्दबा तऽ जेबही, दोसर छह मर्दबा तऽ उहे करी है, एक दिन मुँह काला करा के चले है आ तब कहे जे हमरे जन्मल है। तैया तऽ बांस मुँह में धेबो, हुई देबो, हुई मुँह में बांस हुई देबो, तैया खोचारि देबो सीधे मुँह में बांस। जहिया पता चलो जे तोरा पेट में बच्चा होतै। सारा शंखनी साला अपना जान के बियाह कऽ के लेली कि साला बच्चा के कम से कम माय के तऽ सहाय भेटतै, तऽ अपने जोगार में बैसल है। खो तू ही भरि कोच के। कई बेर तऽ की सब सकाली छोड़ छै घर पर, जब तक कि धोतिया जीते तब तक न हम बाल बच्चा के आँखि देख नहीं सकै छियै अपना जन्मल। आइ धोती के केतनो करबै तैयो हम सतमाइए कहेबै, न रहतै बस न बतै बस। देखैत रही जहिना ई छोड़ि के माय मरलै तहिना ई छोड़ि के। कतऽ जाइ छथिन? घर जाइ छी। की घर जाइ छथिन? हिनका से काम छलै एगो। कहू ने। काम ई छलै जे कनिया जे कहै छनि जे हमरा बच्चा चाही, तऽ कोनो खराब बात तऽ नहि कहै छै। एहि बच्चाके तऽ कोनो अपमान तऽ नहि ओ कऽ रहल छनि, से पहिले कहू। ओ तऽ अपन बच्चा मानै छै, जाहि लए ई बियाह केलखिन ओ चीज तऽ ओ कऽ रहल छनि। अपमान करितै तब ने, तऽ बच्चा जे हेबे करतै तऽ की हेतै? सब चाहै छै ने एगो अपना कोइ जाहि दिन फायदा अपमान हुए। करतै ने ओहि दिन एहि घरमे ओकर गुजारा नहि होतै, बुझली? से आ करतै बच्चा कथी दोसर लए? के होय आ चाहे अपन होय, ओकरे घर वाला के देख के छी ना। हाँ, तऽ ओकरे सौतीन घरवाला के कोख देख से के छै। निकललै तऽ उ दोसर भऽ गेलै। नहि देखू, दोसर कोख के बात नहि होइ छै, सब चाहै छै ने एगो अपना कोख से बच्चा। आइ हमरे अपना हिनके कोख से रहै। जहने होतै कि तहने ओकरा साथ गलत हुआ लगतै। मानू तऽ देब न तऽ पत्थर मान लेतै कि हमर हमरा हमरा नसीब में वएह यऽ तऽ वएह छी, कोई जरूरी नहीं छै धिया पुता ओ तऽ हेबे जन्मेला करे। से। अनको बच्चा के लऽ कऽ जे लोक पोसै छै तऽ उ अपने भऽ जाइ अपने छै। होइ छै। आँय, से तऽ पहिले एहने कहू। अहाँके कहलक एहि आँय? बात के? कहतै के? देखथुन गाँव घरमे जे अथी होइ छै। आ हिनका अङ्गना गेल छलियनि, बुझलखिन? जैसे कहै छथिन जे कहलक के, तऽ हिनका अङ्गना गेल छलियनि, अङ्गना गेल छलियनि, ई नहि मिललखिन हँ। हँसुआके हमरा काम छलै, कोनो चीजके जरूरी लागै छै तऽ सब सबके अङ्गना जाइ छै। तऽ गेलियनि तऽ कनिया भेटल, तऽ कनिया कहलक जे देखथुन एना एना बात छै। ओकरा केतबो बहना बतला से या कोनो चुगली के चुगलई करला से किछो नहीं हुआ वाला कोनो छै। चुगली के नाम ई तऽ हमरा कहै छथिन चुगली जे आई कोनो तऽ जन्म में आब ओकरा सबके- धिया पुता नहीं जन्माबऽ के छै। बेटी अपना कोख से बेटा बेटी एकटा होइ छै तऽ लोक शौक से कहै छै हम ऑपरेशन करबा लेब। तोरा तऽ जन्मायल भेटल छौ, कोन जरूरी छै तोरा दोसर बच्चा जन्माबऽ के? सतवा छै, ओकरे अपना मान के रखी, जिंदगी तोर कटि जेतौ पानी जकाँ। कोई जरूरी छै अपना कोख से जन्माना? आ एक चीज अहाँके कहि दै छी, हमरा घर के मैटर में अहाँ टांग नहीं अड़ायल करू। हम किया टांग अड़ेबन? ई लोक के जाइ छथिन कहै लए तब एलियै ने कहै लए। जा, हमरा नहि कहिया जानू ने कहिया अहाँके के? कहलियै? कहलखिन गेल रहै। हम गेलियै अहाँके हँ। कहै जे हमर पुतोह हमरा बच्चा नहीं लै छै। बच्चा नहि लैए, अगर बच्चा काल काल नहि कहे लैए गेलै तऽ आइ हमरा हँ। किया कहै छी? आइ हमरा एहि दुआरे आँय? कहै छी, कनिया काने बाजै छलै ताहि दुआरे कहलियै ने। काने बुझलखिन जे बाजै सब चीज में लोक के टांग ना, अड़ाबऽ ना, लगै छै, बड़ा दुनिया अहाँके टांग अड़ेने बड़ा बाजै छथिन। अहाँके टीस मारऽ आँय? लागल तऽ हमरा लगियौ किया ने अपना टीस घरे मारब? रखबै। हिनका टीस मारे हन सब चीज में। एते टाका बात के एते टाका भोग अन्नर कऽ दै छथिन। भर हमरा गाँव नहि के टीस रक्त मारैया, चुगली भर। केले चुगली फिरे। तऽ तू छै, हम ना किया कहै चुगली छी। रहब? मुँह कान एगो लगल नहि रहै छै, चुगली जकाँ। रंगरक चरखा नहि रहै छै, रंगरक चरखा ऐं? घुमैत तू रहू, रंगरक अपन चरखा, तू रंगरक अपना चरखा। चरखा लए सोच ना। ओकरा घर के आगू, ओकरा घर के, ओकरा घर के आगू। रंगरक चरखा चल। जेहने खीर चले देने ना, देखली, तखन खीर देने बुझिया देखली, केहन होइ खीर। छै। दोसर के कहै हमरा छी। पुतोह के बारे में हम सुन लेलियै, वह जाहि दिन हमर बेटा सुनतौ तऽ की टांग दऽ के करतौ? ओदार देतौ। के तोरो ओदार बुझले? देतौ। बुझली जकरा ओदार भी से बूढ़ बूढ़ तोरो मनसा ओदार के एहि देतौ। गाँव में ना ककरो बाजऽ के हिम्मत छै हमरा हमरा तोरा लग, समझले? तू तऽ हाकिम छही। हाँ, तऽ तू चिन्ता छी, जजमान छी, चिन्ता तऽ तोरा छी। केना नहि ककरो होतै? एक खुरचा नून लेने छियै। खुरचा नून रख। तोहर हमरा हमरा मामले में बाजिए मत, हमरा घर के मामले में, ठीक ना? मामले में बाजिए। हमरा से पुतोह के लोक चढ़ावे में बढ़ावे के बाजबी कोशिश नहीं बात करिए। तोरा में ना बात तऽ बांध करके झोटा नोच लेबौ। तोरा मुँह चिरै छी महारानी, मुँह चिरै छी आँ? धोची तोरा चलते हमरा एते मारि लागलै। तोरा की बुझ तोरा तोरा टाइम पुरि गेलै हन। तोरा माय लग के पहुँचा। तोरा मरदा आवाज। हमरा बेटी, हमरा बेटी के खातिर तू बच्चा नहीं पैदा कर। ए हम कोन में हते रे, अपना कोख से बच्चा नहीं पैदा कर रहतो बस। हे पर में धोछी तहिना गे मैं मैं करे छली जो मैं लगे ना हमेशा हमेशा के लिए धोछिया तोरा दफने लिए। आब देखिए, आब देखिए धोछी जे हमरा बच्चा केना नहि होइ छै घर में। जे अपना कोख से अपन बेटा बेटी पैदा करबै। छौरी छै ने मौगी छै। अरे कोन अथी कर पोस। है ई की करै छै? बच्चा कतऽ छै? हम की जाना गेलियै बौआ? जे एको मिनट ने तोरा छोड़ के ने हमरा सबके छोड़ के रहै छली, कतऽ गेलै? की भेलै? ओए ओए अंगना की करै छै? कहीं काकी लगन। ई की करै छै तू? आई डोरी एहिठाम की करै? ई ओहे कने आई जाउर की करै छै एतऽ गे? बाज ना, बच्चा कतऽ गेलै? की जानिए हमे? आई ई कथी छै? ई माटि के लत्तू रखै छै एतऽ कोना? हमरा दाल में किछु काला लगै छै दोची। के बच्चा कतऽ गेलै गे? बाज रे रे बाप। हे बाज हे। ये मत करे दे डोलैया। हमे की जानिए गो? ये बच्चा गेलै तऽ गेलै कतऽ? ये बाज न गे चुला चल। ये बाज न गे, बाज न चुप। बच्चा कतऽ गेलै? की कैली? बच्चा के मार को मके गाड़ि देलियो। बाप रे! रे दाई! ये बच्चा के मार देले। बगला कतऽ छै रे बगला? गे दादी! ये की बिगाड़ने छलौ हँ बच्चा के? अई बिगाड़ने एक तऽ भगवान हमरा छीन लेलकै रे बाप रे बाप। तू सब कोने जाइ छी देखी। रे बगला जुलुम भऽ गेलौ रे। की भेलै गे? कथी खोजै छियै? रे बच्चा के गार देलकौ माटा में मौगिया। बच्चा के गार देलकै? रे बौआ रे। गे बौआ। रे बौआ गे। फूसन के बेटी के हमरा गाड़ देलक मट्टी में गाड़। बड़ी तोड़ के गाड़ि देले छोरो, बढ़ियो गेल हेतै। बाप रे बाप।